ओहि दिन जे मुँह चापि कऽ लऽ गेलनि बेटाके से के की हमरा न्याय दिअ, हमरा बेटा चलि गेल, एगो बेटा खोलै छी, सब समय सहारा हमरा, भोरसँ भोर पप्पा यौ, पप्पा यौ, चाय पीब, पानि पीब, पप्पा ठाढ़ रातिके 2 बेरके चाय दै छलै हमरा, बौआ सब दिनके चाय दै छलै हमरा। हमरा बौआके आगाँ घीच कऽ लऽ कऽ मारि देलक। ताबत जाउ जाउ रौ निकलू, ताबत लऽ कऽ भागि गेल। भरि राति घरवाली अपने दुनू आदमी तकलहुँ, पूरा गाँव नहि भेटल हमरा। हमसब एखन मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखंडके बसैठ गाँवमे छी और एतऽ जे प्रहलाद झा नामक युवकके जे हत्या कऽ देल जाइ छनि, घरसँ जबरदस्ती बाइक पर बैसा कऽ लऽ जायल जाइ छनि और ओहिके बाद मारि कऽ खेतमे फेंक देल जाइ छनि। और तिनकर पिता जे दिगम्बर झा छथिन, अपने सब देख रहल छियै कैमरामे जे ओ विकलांग छथि। कहऽ लए बता सकै छी कि अगर ओ बेटा जकरा मारि कऽ फेंक देल जाइ छै से एकमात्र सहारा एहि घरके आओर एहि पिताके छलखिन, ताहिके बादो इंसान कतेक हैवानके रूपमे आबि गेल अछि से अन्दाजा हम अहाँ लगा सकै छियै। हुनकर माता जे बैसल छथि से बाजऽमे असमर्थ छथि आओर ई बात बता सकै छी, लेकिन तैयो संकेतमे अगर ओ जे बात बता रहल छथि जे जखन हुनकर बेटाके एतऽसँ लऽ जायल जाइ छनि तऽ कोन तरहे एतऽसँ लऽ जायल जाइ छनि आओर मुँह दबा देल जाइ छनि से माता देखने छथिन आओर ओ ई बातके बतेतथि जे आखिर की भेल छलै ओहि दिन। हम हिनका सबसँ बात करब आओर जानब जे की केना भेलै। पहिले कक्कासँ बात करै छी। कक्का, केना भेलै ओहि दिन? अहाँ घरमे रहियै जखन मतलब प्रहलादके लऽ जायल गेलनि आओर केना? ओतहि छलहुँ, 9 बजे राति तक छलहुँ, गपशप करै छलहुँ बाप बेटा। 9 बजे तक छलहुँ। बौआ पूरी लेलक, लऽ कऽ ओतऽ ठाढ़ भेल, खाय लागल। हँ, आ ओतऽ ओ गेट खोलि कऽ अहाँके एलै, बाँहि पकड़ि कऽ घीच कऽ लऽ गेल। हम के के लऽ जेतै? हँ, धैर्जू चिन्है छी, बाजल नहि, हम चिन्हलहुँ ओकरा, धैर्जू छलै आ राम भरोस, 2 आदमी एतऽ गेटपर आबि कऽ घीच कऽ लऽ गेल। हँ, ताबत निकलहुँ एतऽ तऽ ताबत मोटरसाइकिल बैसा कऽ लऽ कऽ भागि गेल। आवाज गेलहुँ ताकऽ लेल बेटाके, ओहि सभतर तकलहुँ, कतहु नहि भेटल बेटा हमर, कतहु नहि भेटल। भरि राति बौआइ छी एम्हरसँ एम्हर, एम्हरसँ एम्हर, सारा राति ठण्डा रहै, एतेक ठण्डा, तैयो बौआ नहि भेटल बेटा। तखन सबेर 5 बजे आबि कऽ तऽ बैसलहुँ हेँ। तखन आदमी कहलक कि 8 बजे एक आदमी बौआके तऽ मारि कऽ फेक देने अइ। हँ, मुसहरीके ओहि कात पुला लगमे तऽ गेलहुँ, दौड़ल ओतऽ देखलहुँ बेटाके। हमरे बेटा ओहिना पहिरने ओढ़ने कतहु नहि किछु, इलेक्ट्रिक शॉर्ट लगा कऽ एतऽ एहिपर एक आङुर गहीँर दुनू काते एतऽ एतऽ इलेक्ट्रिक अहाँके लगा कऽ अहाँके जरा देलक, मारि देलक। जीवतेके फेकने रहए तऽ एकदम सिक्कट सब रहए दुनू मुट्ठीमे। बेटा हमर लेने छटपटायल तऽ मुट्ठीमे दुनू सिक्कड़ मसुरी, मसुरी खेतमे रहए फेकने, सिक्कड़ एहि हाथमे, एहि हाथमे मसुरी, आ बेटा एना एना पड़ल अइ। उठा उठा दे बजारी बाबूके, मारि देलक बाबूके, मारि देलक। ओ बौआ मारि देलक, एतऽसँ लऽ गेल। तकलहुँ भरि राति नहि भेटल, बुझलहुँ, आर कोनो नहि। कोनो झगड़ा छलनि जे मने जे सब उठा कऽ लऽ गेलखिन हुनका सब संगे कोनो एहन? 1 साल पहिने हम हुनका मीटर हमर नहि बिल दै छलियै तऽ ओ बेटा हम हटा देलकै मीटरके। बिल नहि दे लऽ कऽ की करब, मीटर हटा देलकै। तऽ हम ओ बेटा हमर गोवा गोवा गेल, एयरपोर्टमे काज करै छल, तऽ हम कहलियै मीटर लगायब जरूरी अइ। ओकरासँ बात केलहुँ, कहलक 1200 रुपैआ। हम 1200 रुपैआ लऽ कऽ देलियै ओकरा, ओहिमे सँ 600 रुपैआ वापस कऽ देलक कि बाबा जहिया लगेबै ने तऽ ओहि दिन देबै 600, ई 600 हम लै छी, ऑनलाइन कऽ दै छी। की नाम छलनि? ई धैर्जू यादव। अहाँके लगा देब बाबा 1 सप्ताहके अन्दर। तकर भऽ गेल आइ एक साल। एक साल भऽ गेल बेटा हमर हुनका तारा करै, पप्पा तू पैसा लेलहक, मीटर किया नहि लगबै छहक? बस झगड़ा या जइ रे। बस एतबेटा बात छै? एतबेटा बात, आर कोनो बात नहि। तऽ ओ बेटा की करै छलथि? मतलब अहाँके घर केना चलै छलै? अहाँ अपने मतलब असमर्थ छी कमाइमे, जे हिसाबसँ हम अहाँके स्थिति देख रहल छी। तऽ ओ बेटा कहलियै दुकानपर बैसै छलथि आ केना घर चलै छलै? ओ लड्डू बेच कऽ, घरवाली इसकुलमे अहाँके बच्चा सबके खाना बनबै छल, ओतऽसँ पावर एक से अनलथि। हँ, दुकान चल जे भेल नून तेल, ओहिसँ चलल घर। बेटा सेहो ओहि दुकान पर? बेटो रहै छल दुकान पर। कते साँझ कते बाजै छलै जहन हुनका जबरदस्ती पकड़ि कऽ? 9:45, 10 के लगभग। राखू, घड़ी नहि छलै हाथमे, घड़ी नहि छलै हमरा हाथमे। अन्दाजा 10, 9:45 छलै बजैत। राति के 9:45? जी जी। आ भोर में फेर अहाँ सबके पता चलल जे मारि कऽ फेंक देने? 8 बजे मे। 8 बजे भोर 8 बजे कुआसा लागल छल। कतऽ फेंकने रहनि हुनका, कतेक दूर? मुसौरी के आइ का ओहि का मुसौरी के पुल लग में, पुल के नीचा मसुरी खेत में। मसुरी के खेत? हाँ हाँ। इलेक्ट्रिक शॉक लगा कऽ हुनका मारल गेल रहै? हाँ, इलेक्ट्रिक शॉर्ट के। चारि आदमी से पकड़ि कऽ छटपटायल बेटा, पकड़ि कऽ तखन लगेने है। ओना नहि लगबऽ दितै बेटा हमर, गंधर्व बेटा छलै। दू आदमीके झटकि दै छलै हमर बेटा। हमर बेटा गंधर्व बेटा छलै। बेटाके पकड़ि कऽ आ तखन शॉर्ट लगेलक। बेटा असगर नहि लगबऽ दितै हमर बेटा, हमर गंधर्व बेटा छलै। प्रहलाद के फोटो हमहूँ सब देखलहुँ हेँ आओर सहीमे देखऽमे बहुत सुन्दर छलथि। आओर सुन्दर आओर ई सब बात तऽ बादमे आबै छै, लेकिन ओहि घरके एकमात्र सहारा छलथि आओर हिनकर सबके एकमात्र बेटा आओर दूटा बेटी छनि। तऽ अन्दाजा लगा सकै छियै, जखन माँ आओर पिताजी दुनू असमर्थ छथि, ओ विकलांग छथि आओर ई बाजऽसँ असमर्थ छथि, तखन जे एकटा बेटा जे हिनकर सबके सहारा छलनि, ओकरा एहि तरहसँ निर्मम हत्या कयल जाइ छै, तऽ हमरा ई लागैत अछि कि कनि प्रशासनके सेहो चेतऽके जरूरत छनि जे अगर एहि साधारणसँ एकटा गाँवमे ककरो जबरदस्ती उठा कऽ लऽ जायल जाइ छै आओर मारि देल जाइ छै, तऽ ई हिम्मत कतऽसँ आबै छै? एहि तरहक गाँवमे एहि तरहक हत्या करबाक, एहि तरहक कुकृत करबाक हिम्मत कतऽसँ आबै छै लोकमे? ई माताजी छथि आओर ओहि दिन जे मुँह चापि कऽ लऽ गेलनि बेटाके, से के की पप्पा पप्पा बाबा बाबा। देख सकै छियै जे की पुछबनि या की कहबनि से हमरो सबके शब्द हरा जाइत अछि। इशारामे कहि रहल छथि कि कियाकि हुनकर प्रहलादके पिताजी सेहो ई बतेलथि हेँ जे ओ एकटा पूरी या किछु खा रहल छलथि आओर तखन हुनका लऽ जायल जाइ छनि। अपन बेटा दऽ कहि रहल छथि जे गंधर्व सन बेटा छलै, एतेक मुँह एते सुन्दर छलै, लम्बा चौड़ा छलै। एहि इशाराके हम अहाँ जानि सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै। जे माँ बाजि नहि सकैए से माँ ई बता रहल अइ जे हमर बेटा गन्धर्व सन छलै। मतलब एहि स्थितिपर हमरा लागैत अछि हमरो सबके रिपोर्टर भाइयोके आँखि भरि जाइत अछि जे लोकके एहन एहन काज करऽसँ पहिले हिम्मत किया नहि बाधै छनि, मतलब लाज किया नहि होइ छनि, शर्म किया नहि आबै छनि जे एहि तरहे काज करै छथि। प्रहलादके बहिन सेहो छथि, पूछब हिनकासँ। अहाँ सब नहि छलियै, अहाँ सब बादमे आयल? हमसब नहि छलियै। फोन कयल गेल एतऽसँ तहन हम जानलहुँ। 9 बजे फोन गेल एतऽसँ, दाइ छथिन हमर, केने छलखिन हेँ तऽ जानलहुँ। तऽ तहन हमसब गाड़ी पकड़लहुँ 7 बजे साँझवला, तऽ 7 बजे भोरे हमसब अयलहुँ हेँ। वएह कहल गेल कि हमरा भायके अङ्गनासँ उठा कऽ लऽ गेल, मुँह जाँति कऽ चारि आदमीसँ करेन्ट लगा देलक। ओहूसँ नहि मरल तऽ गर्दनमे गमछा सब घीच घीच कऽ ओकरा मारलक, मने कि बहुत बुरा तरीकासँ मारलक। कहऽ चाहबनि सबसँ कि हिनका निसाह बना देलखिन, एकरा जिनसाफ चाहिए, आरो किछु नहि। केहन प्रहलाद स्वभावके केहन छलखिन? मने एकटा होइ छै केओ तमसा रहल, केओ नॉर्मल। तमसाहा नहि छलैए ओ, एकदम नॉर्मल छलैए ओ। तऽ 10 गो आदमियो छथिन एतऽ, ओहो सब जनै छथिन। कहिए रहल। हमसब तऽ सासुर रहै छलियै या एतऽ जे रहै छलखिन हँ ओहो सब जनै छथिन। एहि लागि कऽ ई फोटो हुनकर पिताजी अपना पोटलीमे सँ, कनि हम चाहबनि कि कैमरा सहयोगी कनि एम्हरो देखाबथि, एहि पोटलीमे सँ अपन बेटाके फोटो निकालि कऽ हमरा दऽ रहल छथि देखऽ लए कि बेटा हमर कते सुन्दर देखऽमे छलै। तऽ मतलब हम आइ दर्दके की कहू, हम अपने लोकनि अन्दाजा लगा सकै छियै जे कोन तरहके ई दर्द छै पिताजीके अन्दर। आब ई फोटोहे हुनकर याद लए रहि गेलनि हँ आओर ओहि प्रहलादके निशानी बनि कऽ रहि गेलैए। आओर ई असहाय माता पिताके एकमात्र सहारा जे प्रहलाद छलथि हँ, तिनका सङ्गे एहि तरहक कर्म जेहो केओ केलथि हँ, प्रशासनसँ ई हमरो सब तरफसँ रिक्वेस्ट है आओर चाहब कि प्रशासन एहिपर जोर शोरसँ जाँच करथि। हालाँकि एक गोटेके गिरफ्तारी जरूर भेलनि हँ, लेकिन जे आओर 3 गोटे एहिमे सम्मिलित छलथि जिनकर जिनकर नाम हुनकर पिताजी लेलखिन हँ प्रहलादके देख। देख सकै छियै कि माँ अन्दर जाकऽ फेर अपन जे जतऽ ई फोटो सब हेतै ने ओतऽसँ फोटो निकालि कऽ अनलथि हँ। आओर हिनकर फोटो ओहिनो मीडिया पर बहुत देख रहल छी आओर बहुत सुन्दर लड़का आओर सुन्दरसँ बेसी स्वभावो बहुत नीक छनि से आसपासके लोक सब सेहो कहि रहल छथि। आओर ताहिके बाद एहि तरहक स्थिति चलि गेल। हमरा न्याय दिअ, हमरा न्याय दिअ। हमर बेटा चलि गेल, एगो बेटा खोलै छी सब समय सहारा हमरा भोरसँ भोर। पप्पा यौ, पप्पा यौ, चाय पीब, पानि पीब पप्पा? ठाढ़ रातिके 2 बेरके चाय दै छलै हमरा बौआ, सब दिनके चाय दै छलै हमरा। हमरा बौआके आगाँ घीच कऽ लऽ कऽ मारि देलक। जाबत जाउ जाउ रौ निकलू ताबत लऽ कऽ भागि गेल। भरि राति घरवाली अपने दुनू आदमी तकलहुँ, पूरा गाँव, नहि भेटल हमरा। 5 बजे भोरमे एलहुँ हँ तऽ घरपर तहन 8 बजेमे कहलक लोक कि बौआके तऽ मारि कऽ फेक देने अइ। तखन गेलहुँ ओतऽ, बहुत लोक करमान रहए ओतऽ, गाड़ी ओहिना ठाढ़, लोक ओहिना करमान। ओतऽ बौआके देखै छी मारि कऽ फेक देने। बौआ हमर जहिना पहिरने ओढ़ने कपड़ा लत्ता तहिना बेटा हमर, ओहिना बेटा। प्रशासनसँ की चाहै छियै चाचा? प्रशासन से हम न्याय चाहै छी, न्याय चाहै छी। हमरा जहिना बेटाके मारि देलक ओहिना न्याय चाहै छी, न्याय चाहै छी हम। सीधा फांसी चाहै छियै ओकरा, चारोके, चारोके हम फांसी चाहै छियै। हमर भाय चलि गेलै, हम ओहि चारोके फांसी साथ चाहै छियै। हमरा सख्त सख्त न्याय मिले तहने हमर आत्मा जाकऽ संतुष्टि हैत। अहूँ बहिन भेलियै? हँ, हम सबसँ पैघ बहिन छियै। छोट छलै? छलै। ओहोसँ छोट छलै दुनू। सबसँ दुनूसँ छोट छलै हमर भाय। हमरा सरवनके उड़ा कऽ लऽ गेल, तहिना ओकरो चारोके जाबे तऽ नहि उड़तै ताबे चैन नहि भेटत। आरो ओतऽसँ एकटा पकड़ाला, ओ धमकी दैया कि ओकरा ओकरा मारलियै ने, ओकरा मायओ बापके थानासँ बैसले बैसले हम मारि देबै। हमरा सस्ता नहि छै। हँ, हमरा इएह धमकी भेटल हँ। हम इएह कॉल जोड़ि कऽ मीडियासँ, प्रशासनसँ, सरकारसँ निवेदन करै छियै, हमरा न्याय चाही ताकि फेर कोनो मायके कोख नहि उजरै, कोनो बहिनके माय नहि उजरै। हम एतबे चाहै छियै। के सब छलखिन हँ चाचा ओ चारू जे लऽ गेलखिन जबरदस्ती? धैर्यू यादव, कमरुल यादव, भरोस राम आ मिथिलेश, मिथिलेश सहनी की मुखिया कहबै छथि। हँ, बाइक पर आयल छल? बाइक पर आयल छलथि हँ, दूगो मोटरसाइकिल छल, ओहिपर 2-2 आदमी छलथि हँ, 2-2 आदमी। अहाँ सब देखलियै आँखिसँ जे उठा कऽ- आँखिसँ देखलहुँ, हम अपना आँखिसँ देखलहुँ। बच्चाके पकड़ि कऽ लऽ गेल, आँखिसँ देखलहुँ। बौआ हमर आङ्गनसँ लऽ गेल घीच कऽ हमरा बौआके अङ्गनासँ। चारू आदमीके हम चिन्ह लेलहुँ। 100 रुपैआ बेटाके जेबमे देने रही दिनमे, रुपैआ से बेटाके जेबेमे छल। मारलक तखन ओहिना नमरी बेटाके जेबमे बेटा अहाँ देने रहियै? हम देने रहियनि बेटाके। ओकरा मङ्गलक, पप्पा 100 रुपैआ दिअ बेटा। हम ओहिना जेबमे राखल रहि गेल, बेटाके लऽ जाकऽ मारि देलक। नमरी ओहिना जेबमे छल तऽ मारि कऽ फेकने छल बेटा। हम एकोटा रुपैआमे से नहि खर्च केने छलए, घरमे छल। पापा पापा बाबा बाबू बाबू भैया भैया बाबा बाबा। हम एतबा जानै छी कि समाजोके जरूरत छै ने एहि सब पर चेतऽके कि अगर अहाँके छोट मोट ककरोसँ दिक्कत होइए या झगड़ा होइए तऽ एतेक बड़का अन्याय नहि करियौ। बिना शब्दके ई माँ न्याय माँगि रहल छथि, आओर समाज सङ्ग प्रशासनके आओर सबके ई बात कहऽ चाहब जे एहि तरहक अन्याय करऽसँ पहिले 10 बेर नहि 1000 बेर सोचू। राजा दशरथोके अगर गलतीसँ तीर लागि गेल रहनि श्रवण कुमारके तऽ हुनकर माता पिताके श्रापसँ ओ बचि नहि सकल छलथि। आओर अहाँ हम अहाँ तऽ एकमात्र इंसान छी, अपनो हमहूँ सब बचि नहि सकै छी एहि चीजसँ, लेकिन तैयो न्याय जहाँ तक प्रशासनिक न्यायके बात छै तऽ प्रशासनसँ सेहो गुजारिश अइ जे एहि बातपर बहुत जोर शोरसँ जाँच चलै। ई जे एहि तरहक निर्मम हत्या कयल गेलैए तकर एक नहि बाँकी आओरो तीनो जे अपराधी छथि हुनका सबके जल्दसँ जल्द पकड़ल जाय आओर सख्तसँ सख्त सजा भेटनि, ताकि एहि तरहक माता पिताके जखन असहाय करऽके विचारो ककरो मोनमे आबै तऽ ओ 20 बेर सोचै। ई पूरा समाज जे एतऽ ठाढ़ छथि से कहि रहल छथि जे लड़का बहुत नीक रहै आओर ताहिके बावजूद एहि तरहसँ जबरदस्ती लऽ गेल लऽ जायल गेलैए घरसँ उठा कऽ आओर मारि कऽ खेतमे फेक देल गेलैए। तऽ ई बात अहीं सब तक छोड़ि रहल छी जे एहि तरहके चीजमे केहन न्याय भेटल, जे अपने सब कमेंटमे सेहो बार बार लिखी आओर सब एहि चीजके बेसीसँ बेसी शेयर करी जे आगूसँ केओ भी एहन तरहक जे कुकृत छै करबासँ पहिले 1000 बेर सोचैत, एक बेर नहि 1000 बेर सोचैत, कियाकि कोनो माँ बाप एहि तरह असहाय जखन देखै छी हमसब एज अ रिपोर्टरो तऽ हमरा सबके बहुत तकलीफ होइत अछि। क्राइमके रिपोर्टिंग छियै, करऽ पड़िते अछि, लेकिन दिल दहलि जाइत अछि जहन एहन एहन जगहपर आबऽ पड़ैए आओर एहि तरहक काज हमर सबके मिथिला जकरा शान्तिके प्रतीक मानल जाइ छलै ताहिमे ई एहन एहन गाँवमे साधारणसँ एकटा गाँवमे एहन बड़का बड़का हत्या कयल जाइ छै। आओर घरके जे स्थिति छै से अपने सब देखे रहल छियै जे खरके आओर ई चदरा देल एकटा घर छनि, एहि तरफ ई किचन छनि। हमरा लागि रहल अइ एहिमे खाना ताना बनैत हेतै। ई फूसके घर छै, तऽ कतेक हिनका पैसा छनि या फेर कोन तरह आर्थिको जे हमरा स्थिति छै से बहुत नीक नहि छनि, ताहिके बावजूद कोन दुश्मनी रहल हेतनि या लोकके दुश्मनी अगर छोटखाट झगड़ा होइतो छै बैस कऽ एक दोसरसँ निपटा लिअ, लेकिन एहि तरहक जे काज छै तकरा अंजाम नहि दियौ, कियाकि कोनो माँ बाप कोनो परिवार असहाय भऽ जाइत छै अपन बच्चाके हरेलाके बाद। आओर बच्चा जखन एहि तरहसँ मारल जाइत छै तऽ ओ दुःख ओ कलेजा जे बिना शब्दके माँ बता रहल छलथि जे बार बार न्याय माँगि रहल छथि सभसँ आओर समाजसँ सेहो जे कनिक चेतना जरूरी छै। एहि सब चीजमे एतेक जल्दबाजीमे ककरो हत्या नहि कऽ दी, बैस कऽ बातके मिटा लिअ, अगर झगड़ा अछि तऽ जरूर बात करी, एहि तरहके कुकृत नहि करी। आगू प्रशासनसँ सेहो गुजारिश जे सख्त सख्तसँ सख्त सजा ओकरा सबके भेटै जे एहि केसमे अपराधी छथि। एहि केससँ जुड़ल आगू अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बसैठ, मधुबनी।